अरे जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। अरे my बाप के झाड़ू मारब, बहू के करब सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। My बाप के झाड़ू मारब, बहू के करब सेवा। बाप रे बाप। कहली हम जे एते महान पुरुष छी जे बहू के नौकरी है भेटल, आ हम जाय मौगी नहीं घर में काज कर। ओ श्रीमती जी, नमस्कार नमस्कार। नमस्कार। अहाँ एना किया हमरा नमस्कार करैत रहै छी? बुझलियै, हमरा भली सरकारी नौकरी छै, मास्टरी करै छियै, लेकिन हरदम अहाँ हमरा प्रणाम नहि करल करू। अरे केहनो छी तऽ अहाँ हमर पति छी ने, आँय? दसो दास में रहै छी हम, दसो दास में। ओनाहिते तऽ हमरा नौकरी भेल नहि। मजदूर आदमी छी, किसान के बेटा छी का। अच्छा कोई बात नहीं, अहाँ टेंशन नहीं लिअ। अहाँके नौकरी नहीं भेलै तऽ की भेलै, हमरा नौकरी भेलै। या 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 या। अरे यहाँ के होय चाहे हमरा होय, बात बराबरे बुझियौ। हम फ्री रहै छलियै तऽ हम घर सम्हारै छलियै, आब जहियासँ हम नौकरी पर लागि गेलियै तहियासँ अहाँ घर सम्हारै छियै। तऽ तें दुआरे घर के सबटा काम काज हम करै छी का। अहाँ तऽ नौकरी पर जाइ छलियै, सबेरे चलि जाइ छियै, आ हम घर अंगना जे बहारि सोहारि कऽ बर्तन बासन धो कऽ अहाँके साया साड़ी ब्लाउज बदललियै से कतऽ रखलियै? कले पर छै रखल। कले पर है। हाँ। ओकरा फलहारे के है सरफ धऽ कऽ। अच्छा कोई बात नहीं, अगर फुर्सत है तऽ धो देबै, नहीं तऽ हम अपने एबै तऽ धो लेबै। हे, केहन बात करै छियै? अहाँ नौकरी करै छियै तऽ अहाँ किया धोबै रे? अहाँके साया साड़ी ब्लाउज सबटा चीज हम धोबै, हमर कर्तव्य बने है ना। किया घर पर हम बैसल रहै छियै का, आ घर का घर घर के काम काज हम सम्हारै छियै ना, तऽ हमरा धुए के चाही। अहाँ कुछो नहि करबै, अहाँ हगला गुह पर छाउर नहि दऽ सकै छियै का। जहिया से वैसे भी हमरा नौकरी भेलै हन तऽ हम कहाँ किछु करि रहल छियै घरमे, सब काम तऽ अहें सम्हारै छियै या बाबुए जी सम्हारै छथिन। नाश्ता खेली? नाश्ता देलियै से बना कऽ? खाना तऽ नाश्ता तऽ हम खा लेलियै, लंचो जे पैक कऽ देलियै तऽ लऽ लेलियै। ठीक है, ठीक है। ठीक ना? जाइए, तऽ हम चलै जाइए। छी। भऽ गेल, कनिया के ड्यूटी जाके समय भऽ गेल। ठीक है, जाइए जाइए, आपको लेट होता होगा है ना? कनिया। हाँ बाबूजी। जाइ छह? हाँ जाइ। आ जाओ जाओ, नीक जकाँ काज करब। हाँ, लंच देलही? हाँ, नाश्तो खिया देलियै कनिया के आ लंचो बान्हि देलियै। ई सब कोनो कहऽ पड़ै छै बाबूजी? ओ हमेशा ओ अपने हमरा से पहिले सतर्क रहै छथिन, हर चीज रेडी कऽ की के रखै करबै छथिन। कनिया, एकटा बात बुझल छह? सौंसे गाममे फुदुर फुदुर शुरू भऽ गेलैए। कथी ले? हँ, आकि घंटी लाल के पुतोह के सरकारी नौकरी भऽ गेलै मास्टरमे, करेज फाटि रहल ए छै। ओनाहिते छछना फटतै, फटे दऽ करेज जेतै फटतै तक। बाबूजी। फटे दऽ। हिनकरा तऽ पता छनि ने जे अभी तक एहि गाँवमे केतनो लोक पढ़ि लिख लेलकै लेकिन केकरो नौकरी नहि भेलै हन, आओर हिनकरा घरमे हिनकरा पुतोहुके यानी हमरा नौकरी भऽ गेलै तऽ लोकके छछना नहि फटतै? ओ हमेशा ई तनात रहतै जे कोन एहन काज करियै ताकि ओ अपना पुतोहुके नौकरी छोड़ा कऽ घर बैठा दे। नहि। बुझलखिन? की कहै छलै बुझलह? हाँ। कहै छलै बेटा एते पढ़ल लिखल छै आ तकरा मौगा बना देने छै। अरे नौकरिए दियाबऽ के छलै हँ तऽ बेटाके नौकरी दियबतै, से कहै छै। एहन कोनो बात तो नहि। चिंता नहि कर आ बेटा तोहूँ चिंता नहि कर। अरे देखी, घरे के काज करै छी ना? हाँ हाँ हाँ। कोनो आन के काज होइ छै? ना। ठीक ना, छै बाबू, आन के किया हमरा करबै? लेट भऽ रहल छै, नहि। हम चलै छी। अच्छा जाओ जाओ, नीक जकाँ काज करू। ओरिया के टेम्पू धऽ लेब। अच्छा कोई बात है नहीं, ना? हमरा लेल टेंशन नहीं ले। कनि एम्हर आउ। कहलियै कि बड़ खराब खराब बात सब सुनै छै, कोनो मर्दबा मास्टर सबसँ बेसी लगाव नहि रखिह, बुझलह? बाबूजी, ई की बाजि रहल छथिन? नहि नहि, कहलियै लोक सब जे बजलै। कहाँ लोक बजै छै? बाबूजी ठीके कहै है, मास्टरबा सबसे ज्यादा साइट घाट में नहीं रह। हाँ। कियाकि हमरा जे अथी भेलू सन उखड़ि जायत हमर, बुझली? हाँ, टेंशन नहीं लिअ। अच्छा, देखियौ, जा। हम नौकरी करै छियै ने मर्द के संगे, आँय, मर्द आओर मौगी दुनू मिल कऽ ड्यूटी करै छियै तऽ बहुत आदमी के नेचर गलत रहै छै। हम किया कोनो मास्टर संगे? नहि नहि, सएह कहलियै, सएह कहलियै। ठीक छै बाबूजी, चल ठीक छै, छै, जा। हमरा लेट होइया। मर्यादा के देखैत कोनो काज करब। तीन चार बोझा जरना धैने छलियै दूरा परी से जाके सुखतै तऽ ले के एबै, से बेटवा डाही के बेटी सब सब टा उठा के ले गेलैया। नक्षत्रपुर वाली, कथी कौआ नहि तऽ काँव काँव कऽ रहल छी? ये बौआ, की कहू, पेड़ गाछ सब पंगबैलियै, सब जरना धऽ देलियै दूरा परी से सुखतै, जेना जेना कऽ कऽ जरबै। देखै छियै गैस के तऽ महंग भऽ गेल है। अहाँके आँय? जरने पर पड़ल है आ गाँव घर में की होइ छै तकरा तऽ कनिको चिंता फिक्र नहि है। ये बौआ, कथी होइ छै गाँव घर में? ढोरबा के बहू जे देखै छियै एकदम बैग टांगि के चश्मा लगा के जाइ छै नौकरी करै लए, से अहाँ सब देखै छियै ने। गई माई गे माई, ई बात हमहूँ सुनलियै। गाँव में गेल छलियै दोकान तेल लाबे, करुआ तेल ला। हाँ। तऽ मौगी सब फुसुर फुसुर बतियाइ छलियै। ये बौआ ठीके ने कहै छै, एते पढ़ल लिखल लोग घर में बैठल छै आ उ मौगी कहाँ दोनी मास्टराइन बनि गेलैया। यो मास्टर नाइन थोड़ी करैत होतै, मास्टर साहब साथे नहि ने लड़ाबैत होतै। हाँ यो बौआ। बुझलियै? हम अपना गांव में कते महिला सब छै पढ़ल, हमर कनिया नहीं छै पढ़ल। आ हम नहि छै पढ़ल। कहाँ हमर कनिया नौकरी करे लए जाए? आ मर्दाबा जे छै घर के काज करे छै, मौगी नहि तऽ झाड़ू पोछा बर्तन बासन कपड़ा लत्ता धोइ छै आ मौगी जाइ छै बाहर खटे लए। मर्दाबा के कमाई के रहते बाहर भीतर कटते, मर्दाबा नौकरी करते त एगो बात रहते। आ मौगी हो के हैंड पर्स टांग ले है आ लो लिपस्टिक लगा ले, जेना बुझाय छै कि बाप रे विधायक चलि रहल है, तेना मौगी पीछे से चलै छै धरती के। तऽ एना एहनो थोड़ी कोई- होय देबै हम सब। गांव समाज में बुझियो एक लगे गंदगी फैला रहल है। हाँ। ई मौगी खटते कारखाना, मर्दाबा घर में खोजते ठिकाना। आँय, मौगी भऽ के जाइ छै बाहर खटला, मर्दबा घर में खटै छै, जबकि मर्दाबा के काज है कि बाहर से कमा के घर में लेना, मौगी के काज से खाना पीना बनाए घर के काम काज केनाइ। तब कथी बाल बच्चा के टिफिन बना के देवे के, पढ़े लिखे ला भेजे के, खाना पीना बनावे के, अरे खाना उ घर तऽ बना उ करे के। आई आँय? सी नंबर के मौगा तऽ बुढ़बा है, घंटी बुढ़बा ओकर बाप। बाप रे उहो ओकरे बाप। पैछला रहिए। बुढ़बा के जब कहबे तऽ जते मिसनी मिनट लेखन बोलत से कुछो कही के नहीं। कहते आँय हमरा पुतोह लेखन कोई है ई नहीं कहै छै जे पुतोह जे जाइ छै पढ़ै ला तऽ कोन गुल खिलबैत होतै की करैत होतै से नहीं बुढ़बा के पता छै। उहे ना बात। हाँ, अथी है गाँव का? के जते खबर लेवे ला केकरा घर में नून पड़लै, केकरा घर में तेल पड़लै, केकरा घर में हल्दी है, केकरा घर में नहीं है, से दोसर के जते पूछला अपना घर में की की होइ से नहीं दोसर के जते कहै। नहीं तऽ अपना सबके आब बर्दाश्त नहीं करे के, बुझलिए? नहीं तऽ गांव घर में सबके बीमारी पटा जेतै। आइ हमर हाँ। बहू कहतै कि हमहूँ सरकारी नौकरी करब, अहूँ के सएह कहत जो मौगी तू बाहर से कमा के ला, हम घर के काम काज हमर करबो। दा घर में बैठल तऽ मौगी कमा के खेतै। उहे ने आँय? कहै छी। हम तऽ कहै छियै एहि बात के कोई ने कोई कार्रवाई करे के चाही। निर्णय अपना सब निकालू बैस कऽ। हाँ। बुझलिए? एकरा जेना हेतै तेना ओकरा नौकरी छोड़बा मौगी के आ हाँ, मर्दाबा तब। के कहबै छोड़ा ढोरबा के, ओकरा कहबै तू बाहर जो कमाइ लए। हाँ। आ एकरा कहबै तू घर में रह मौगी के। ठीक है। भेटतै तऽ अहूँ कहबै, हमरा भेटतै तऽ हमहूँ कहबै। हाँ। ठीक। बाप रे, करेज फटै छै सबके। ओ घंटी कक्का, कतऽ जाइ छै? पिनकले भागले है झटकले। नहीं, कोई किछु- लॉटरी लगला हन की? नहि नहि, किछु काज छै बौआ, ताहि लऽ कऽ जा रहल छी। ओ। हाँ, बात हमरा छै की- बुझाय है कि पुतोह वाला पैसा अथी उठाबे जाइ छै ने। है। शरम नहि लागै छ केन? एना किया बजै छल हैं? हाँ? पुतहु वाला पैसा तऽ पुतहु कमेतै हमर, हैं? तऽ पाइ के उठेतै? के उठेतै पाइ? तोँ उठेबही? हम कथी ला उठा तोहर पुतोह वाला पैसा? हमरा की लेना देना है? मौगिया के हम खमा खाइ छी है, अपना नहीं है हाथ गोड़ देने। अरे अपन कमाबै छी, अपन खाइ छी, सबके खुआबै छियै, आ तोरा एहन सन से नहीं छ हैं जे पुतोह के कमाए खाइ छ। जो तुल्लू भर पानी में डूबा ना। आहो केनको शरम नहीं लागै छ हैं तऽ पुतोह से नौकरी करवाबै छ हैं? उएह देखले देखले तऽ हमरो कनिया सब सीख जेतै ना। हमरो कनिया कहतै कि हमहूँ नौकरी करब बाहर बाजार में जाकऽ। अरे पुतोह घर में रह या घर के पर्दा में रह, वएह नीक लागै छै। लेकिन ना घर से बाहर रे नहि। बौआ, बड़ भाषण देला हमरा, बुझली ने? रुपैआके जरूरी होइ छै तऽ केना बौहो हाथ पसारने फिरै छौ आ तोहूँ आ ककरो लग जाइ छै जे 5000 रुपैआ मदद कऽ ने दऽ हमरा। देखै छी आँय, आब हमर पुतोहु काज करै छै, 45,000 रुपैआ काटि खुटि कऽ मिलै छै। एकदमसँ दिन राति जे छै ने माछ मांस दूध दही मक्खन मलिदा सबटा खाइ छियै आ घरमे आरामसँ रहै छियै। धत्, चूड़ी पकड़ ला, चूड़ी पहला चूड़ी रे तऽ पढ़ल छलै तहूँ हैं आ पढ़लाहा कनियो केला तऽ किया नहि नौकरी करऽ देलही? हो, हम कनिया के किया नौकरी करे दिए? किया हमरा हाथ में गुण देने की? हाँ। अरे कतौ न कतौ नौकरी भेटबे करता, आइ नहीं काल तो भेटबे करबे। अब मगर ई हम कनिया के नौकरी करे नहीं जा देबे। अरे नौकरी? ऐसे मोछ कर जाए, मोछ पाग नीचा चल जाए। अहिना जड़ैत रहबा बौआ आ हम सब तीनों प्राणी जरबैत रहबो। सर भगला कि नहि भगला? एँ, हमरा घरमे नौकरी करै छै तऽ हिनका जे छै से टिस मारै छनि। हम बहू के खींचै छी साया साड़ी, बहू करैया नौकरी सरकारी। ओ हम बहू के खींचै छी साया साड़ी, बहू करैया नौकरी सरकारी। बाप रे बा, ए हम जे आहा। पूजा पाठ केने छली। बहू के खूब खींच साया साड़ी आ बहू करतौ नौकरी सरकारी। रे मोगिया, हम मोगी चुतिया मोगी के गुलाम मोगी मेहरा। जा, जा, इतने जा। आब तोरा रह गेलो करे के, बुझली ही? एहन बात तू किया बोल छा मंगना रे? मर्दाबा- जलन भ गेल बके नौकरी हैता। मर्दावा छी कि मौगी छी ही पहले बताता। मर्दाबा छियै रे तऽ मर्दाबा छी तऽ मर्दाबा के काम छै कि बाहर जाके कमा खटा के घर में लेनाइ आ मौगी के काम छै कि घर में काम काज केनाइ आँय कि मर्द मौगी के भेज दै छी बाहर कमाइ लए आ मर्दाबा भऽ के मौगी वाला काज करै रे छी तऽ हमहूँ पढ़ल लिखल छियै हमर बहुओ पढ़ल लिखल है लेकिन दुनू आदमी अप्लाई केलियै नौकरी में तऽ ओकरा पास कऽ गेलै हमरा जे फेल कऽ देलकै आ हम नहि छियै पढ़ल लिखल हमर बहु नहि छै पढ़ल लिखल हाँ तऽ कहाँ हमर बहु जाय नौकरी करै लए तऽ तें दुआरे नौकरी नहि कऽ रहलहुँ हँ ना नौकरी नहि करे है देख हम तोरा कहि दै छौ मौगी जे तोर बेमारी पटा रहल गाँव में जे बैग टांग ले चश्मा लगा के जाए हो नौकरी करे ला ओकरा नौकरी छोड़वा दही आ कहीं घर के काम काज कर बेमारी पटेने है हाँ। रे कोन बात तू बजै छ रे सही आँय? बात बजै छियौ तोर बापो उहे बात बजै तू उहे बात बजै छी बुझि गेलियै बुझि गेलियै तोरा सबके जलन भऽ रहल जे हमरा बहके नौकरी नहि भेल आ एकरा बहके नौकरी भऽ गेलै ताहि दुआरे हमरा रे किया जलन होत हमरा कोन जरूरी है जलन होय के आँय लेकिन गाँव में नया पर बीमारी हमें कते महिला सब छै पढ़ल लिखल सब अपना अपना सिया के कहते कि मौगी वाला काज तू कर मर्दाबा आ हम जाइ छौ मर्दाबा वाला काज करे बाहर खटे ला केना नहि करबै बेचारी बन कर रहे तऽ हम तऽ घर पर करबे करबै ना जोई ने आँय? तोरा कथी तोरा शेर शरीर में कथी घून धऽ लेने हो लखवा मारि देने हो सुबह में जाइत के बेचारी के लेट भऽ जाइ है ड्यूटी में ढाई सौ नाश्ता पानी बना कऽ गरम गरम चाय बना कऽ ओ चरसैन लहाय है तकर बाद है चलि गेल ड्यूटी तऽ ओकर कपड़ा लत्ता हम खींचै छियै। हाँ आ तोहर कपड़ा के धोतो अपने हम धोइ छियै तो से बुझही आँय मर्द के काम है कि बाहर से कमा के लेना औरत के काम छै घर के काम काज कपड़ा लत्ता खाना पीना सब ओकर काज है के बुझली तऽ तें दुआरे कहि दै छी ओकरा कहि दही कि काम काज छोड़ि कऽ नौकरी छोड़ि के घर के काम काज कर रे ओतबे नहि दू दिन हम खींचै छियै दू दिन हमर बाबू खींचै है बाप रे। हाँ यानी ओ अपन पुतहु के कपड़ा ससुर धोइ है देखक देखक तऽ होतै नहि ए जखन ते महीना उठे है तऽ 2000 का बाबू के दियबै छै का बाप रे मेंटेनेंस के लेल यानी दुनू बाप बेटा तेहने छी नहि केना नहि रहबै केना नहि लेकिन रहबै हम सब होय नहि देबो बौआ हम सब नहि होय देबो जे या गाय तऽ दूध देतै तऽ ओकरा तऽ चारा दिए पड़तै ना चोकर खल्ली दिए पड़तै ने खुआए पड़तै ना तऽ दही खियाही लेकिन गांव समाज में ई सब नहीं होय देबो दूटा में से एकेटा होतो की? या ओकरा नौकरी करबी भी या तू सब गांव घर में रहबी नहीं होतो तो हम सब समाज मिलके तोरा गांव से बाहर निकालि देबो बाहर देबो तोरा कहे से हमरा तोरा कहै से, केकरा कहै से? रोए तऽ छछना फटैत रहि जेतौ ए। हमर बहु नौकरी करैत रहि जेतै अच्छा ठीक है ठीक है से देखा दै छौ सब कुछ नहीं भात पानी बारि देले तो कहिए तू की कहलक हमरा दिया भात हम चैता के पानी जाइ छौ बारि धीरा के जाइ छौ सब कुछ से अलग कऽ देबो नहीं तो बहू के नौकरी छोड़ा दही आ कहीं मौगी के काम काज कर हाँ दो आ तू हमर घर के तू ही अथी कऽ लेबही प्रतिपाल कऽ देबही हाँ तो क्या कर नहीं के कर दो तू करबी कमा के हम क्या करबो तोर बाप करतो दुनू जब बाप बेटा बैठ के खाइ तोरा छी सब कहै से कुछो नहीं होय वाला हौका ओनाहिते बहुत दनदना के काज करतै आ हाँ। हम ओकर जे है साइड होइत रहबै पैदल जैना ऐना रोज के हमरा की ये मास्टराइन जी कतऽ जा रहल छियै अपने के जा कतऽ जा रहल छी अपना घर द्वार जा रहल छी घर द्वार जा रहल छियै तब कतऽ जेबै कोइ छै आब स्कूटरी लेबै आब स्कूटरियो से छोरा मर्दा के घुमाबै की खबरदार मुंह सम्हार के बात करल करू कहिया हमरा यहाँ देखलियै छोरा मर्दबा के ये आइए हम सब मौगी नहि छियै कहाँ जाइ छियै बड़ो बाजार नहि जाइ छियै घुमै लए आ यहाँ की दिन मास्टराइन बनि गेलै कहै छै ने जब से भैली मास्टराइन न सोहात बरुए ये नहीं नहीं से। अहाँके कहै के मतलब कि जे अहाँ जाइ छियै गाय भैंस पोसै लए आ घास छिलै लए तऽ हमहूँ पढ़ि लिख कऽ घास छिली आँय? कहि ई दैया। तऽ हमर सौभाग्य छै हमर मेहनत के फल छै जे हम दिन राति पढ़ाई के पीछे ध्यान लगेलियै जे आइ हमरा नौकरी भेलै आँय अहाँ सब नहीं तऽ नहि ने हमरा चुगलखोरी में रहै छियै भरि दिन एहि अंगना से ओहि अंगना ओहि अंगना से ओहि अंगना ये अपना दिन दुनिया में लगल रहै मौगी छियै। के हाथ में बर्तने नीक लगै छै आ चूल्हे नीक लगै छै आँय अच्छा। लोक पढ़ि लिख के कथी करै छै खाना पीना बनबै छै अहाँ लेखन छोरा मर्दा जरा भरि दिन घूमै फिरै छै पर्स टांगि लेलकै बाप रे बाप बुझै छै तऽ धरती पर पैर नहि रखबै अरे छौरो एना मर्दा- उड़ै छियै छौरो मर्दवा के रखे के एक कला होइ छै ने हाँ। भगवान हमरा अंदर एते अथी बनेने छै जे एक नहि हजारो हमरा पीछे मरै छै आ हजारो के हम चराबै छी ओहिसँ अहाँके की मतलब यऽ से हमरा कहू गै माय गै माय अहाँके हमरा नौकरी किया हम नहि करै मतलब छियै? होतै हम तऽ गाँव घर के छियै सही समाज के छियै अहाँके जेना मन होइ छै तेना करबै गाँव घर के बिगाड़ देबै अहाँ नहि, नहि। आँय? गाँव घर के अहाँ बिगाड़ देबै हम कपड़ा कथी खोल के रोड पर आँय? चलै छियै ने जे अहाँके शरम होइए है ने शरम हम नहि 12 होइए। गो घर में ढुकि गेल छियै ने जे अहाँके शरम होइए समाज में हमरा एहन माने कुकरुम कऽ लेलियै ने जे हानि से अहाँ मरै छियै लबर लबर नहि कयल करू समझ गेलियै जब नौकरी करै छियै हमरा सएह के नहि दिक्कत छै हमरा ससुर के नहि दिक्कत छै अहाँके छी बोले वाली से ससुर के दिक्कत केना होय तू तऽ अहाँके कमाइ खाइया कमाइ दस ठमन से मुँह खाइया। मारि कऽ अबै छै रुपया लऽ कऽ छै तऽ साइ के ससुर के अहाँ दै मुँह छै मारने आ फिरै छी। टोकना जाइ पैठ छी के तऽ खाइया खुरपी लऽ कऽ जाइ छियै बाद आ 12 गो खेत वाला से मुँह मरबाबै छी गै माय गै अपना गै माय खेत में गै, जाइ छी नहि। धान रोपले छी, रहरी रोपले छी, देखै ले जाइ छी, दुगो माल जाल घास कटै ले जाइ छी, माल जाल के खिबै छी, कुट्टी काटै छी, सानी बोजै छी। हाँ, आँय? तहिना हमहूँ जाइ छी स्कूल में ना, तऽ भरि दिन बच्चा के क्लास लै छियै, पढ़ाबै छियै, लिखाबै छियै, अपन ड्यूटी कऽ के अपना घर आबै छियै। हमरा देखलियै हन छोरा मर्दाबा संगे जा लबर लबर करै छियै? आँय? अच्छा ठीक छै। मूर्ख नहि चौपाट देखलियै सब नहि कहीं। जाउ ने जहिया जाउ। घरे के मौगी सब ने खराब होइ छै, जे नौकरी करै छै ने तकरा डर रहै छै अपना इज्जत के, अपना इमेज के ओकरा ख्याल रहै छै, बुझलियै? जादा लबर लबर नहि कर। हम देखै बुझै छियै छथिन अहाँके हम अंगूठा कते छाप छियै तऽ दोसरो इमेज है से नहि देखले छियै हम। हमरा पाँचो आंगुर अछि घी मे, हाँ, आ खाय ला हाँ। भेटैया हम। घी कखनो कखनो कुत्ता के नहि पचै है, तऽ देखिया कहीं चानी पर के केस नहि उड़ि जाय। है बुझलह? दोसर, है, एना किया बजै छै रे? एना किया नहि बजबह? अखन तोरे अंगना से आबै छी, अखन तोरा बेटा के समझेलिया हन कथी? जे बहू के किया नौकरी धरा देलिया, बहू जे जाइ हो चश्मा लगा के अभी एक टाइम के नौकरी करे, आ तू मौगी वाला काज कर छी, साया साड़ी ब्लाउज खींचै छी, से किया? जा जा। आँय? है, एकटा चीज बता, हमर बेटो पढ़ल, हमर पुतोहो पढ़ल। बेटा पढ़ल लिखल छलै तऽ कहलियै पुतोहो पढ़ल लिखल केलहुँ, दुनू आदमी अप्लाई केलकै, आँय, तऽ बेटाके नहि भेलै, एक नम्बरसँ फेल कऽ गेलै। आ पुतोहु हमर पढ़ल लिखलमे बड़ तेज छलैए, तऽ ओकरा भऽ गेलै सरकारी। हाँ, आ हम सब की चिक्कन मूर्ख बात। छियै? हमर बहू मूर्ख छै? आँय, जे हम सब नौकरी नहि करै छी, हमर बहू नौकरी नहि करै है, आ तोहर पुतोहु तऽ बड़ तोहर- पढ़ल लिखल, ए, तऽ- एगो दस्खत के नहि जाने तऽ बड़ पढ़ल लिखल है नहि? आँय? ए, तऽ तोहर कनिया ओते पढ़ल लिखल नहि है। ओ नहि पढ़ल लिखल है? नहि, तो- ओनाहिते पीजी कऽ के बैसल है। अरे तो कह की चाहै छै से हमरा। कहे हम ई चाहै छियै कि ओकरा जे नौकरी करबाबै छह, ओ मौगी भऽ के जाइ छ मर्दावा के बीच में, 10 गो मर्दावा के बीच में हाँ हाँ ही करतौ तऽ पता नहि की करतौ तऽ नहि करतौ से नहि जान। है। आँय, गाँव के तू रूल रेशन बिगाड़ तू रहल छै। मर्दावा भऽ के घर के काज करे है, मौगी भऽ के जाइ छै बाहर खटे लए, तू तोरा नीक लगे है? एतबे रे तू बूढ़ भऽ के जे है पुतहु के साया साड़ी ब्लाउज खींचै छह, जे तोरा कनिको कोनो गतर में लाज शरम नहि होइया? है, के कहल- निर्लज के- बेलाज है, पतित है, रही के? है, है, के कहलकौ है जे पुतहु के साड़ी साया ब्लाउज हम के खींचै के छियै? कहलका? तोरे बेटा कहलका, और के कहलका? ओ, सरबा बेसी। पतित अहाँ कहीं के। नहि, तों सब की कहि दै चाहै छियै हम, बेर बेर समझाबै छियै। हम चाहै छियै कि औरत के काम छै घर के काम काज केनाइ, ओकरा घर में कहाँ काम काज करेला। मर्द के काम छै कि बाहर से खटि के लेतै, औरत के देतै। अरे बौआ देखी, सच बात ई छै आ कि जखन ओकरा नौकरीके लेटर एलै ने तऽ हम मना केने छलियै, लेकिन हमर बेटा जे छै से कहऽ लगलै, बाबू की करबह, 40-45 हजार रुपैआ काटि खुटि कऽ मिलै छै, कह कतबो नौकरी करबह, भरि दिन मेहनत करबह तऽ 200, 400, 500 रुपैआसँ बेसी नहि कमेबह, घरमे 15-20 हजार, आ कतऽ 40-45 हजार। तऽ हमरो मोन कनि पिघलि गेल, हमरो नीक नहि लगैए, लेकिन की करबै आब? कनिआँ थाकल अबै छै तऽ तकरा कहबै जे बर्तन माजू, भोजन बनाउ, तऽ अपने कऽ दै छै। की हेतै, घर अङ्गनाके बात छै ने। तऽ आब जे केलहा से केलहा, आब ओकरा छोड़बा दह काम काज, आ कहाँ घर के काम काज करते? तू छह, तोर बेटा है, दुनू कमेबा, दू दू टाका कमे, पाँच पाँच सौ रुपया कमेबा तऽ 1000 होता, 30 दिन खटबा तऽ 30,000 रुपया होता, लेकिन इज्जत से तऽ रहबा। गाँव में जाय पूरा गाँव घर के लोग सब गुद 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 करे है, से तऽ सब बात दूसरे है, हंसे, रास्ता कोई चले नहीं दै है। हाँ, से तऽ तोरा तऽ- नीक लगे है? से तऽ नीक हमरा नहि लगैए फेर? बौआ। तऽ एकटा सबसे काज- बड़ी रुपये नहीं है, इज्जतो इंसान के रहे के चाही। एकटा काज कर ने बौआ। की? तोँ हमरा सङ्गे चल, बुझला? हम बेटाके समझा कऽ कहबै दुनू आदमी आ कि बौआ। हम तऽ कहलियै, आब समझबे नहि करै छलै। चल, तू कहै छ तऽ चलै छ तोरा साथे, हम समझाइ तोरा बेटा पुतोह दुनू के कहबै। इज्जत प्रतिष्ठासँ बढ़ि कऽ रुपैआ नहि छै। अच्छा ठीक है, चल। बहु गेल लक्ष्मीनिया, बाप रे बाप। जा। आबि गेलियै? बुझियौ, हम तऽ यहाँ साड़ी फलहारि कऽ पसारि रहल छी धूप मे। कोन जरूरी छलै? छोड़ि दितियै रहए ने। केहन बात कहै छै, केहन बात कहै छै का? अहाँ लहा कऽ छोड़ि देबै से हम ओना केना छोड़ि देबै? ओकरा बढ़िआँ से खींच खाचि केना रखबै? आँय? देखियौ। की एगो कहै बात छी? कहूँ? हमरा ने आब अजीब अजीब से लगैत रहैए गाँवके लोकके सोच विचार सब। पता नहि की भऽ गेलै सौंसे गाँव आदमी सबके, जेने जाइयो ने तेने उल्टा सीधा बाते करैत रहै छै। की कहैत रहैया? की कहैत रहैया? कहै छै, बुझियौ जे छौड़ा मर्दाबा सब मत बुझियौ करैत तऽ रहै छै। के कहलक हन ये? ओ मौगी लछतरपुर वाली छलै से। अहाँके लछतरपुर वाली कहलक हन? हाँ। आ हमरा मंगला यार कहलक हन घर पर मंगला। ये पूरा गांव के लोग के जलन भरल है अहाँके देख कऽ। आँय? पहिलुका लोक कहै जे कोइ जे आगे बढ़ऽ लगै छै तऽ लोक पैर पकड़ि कऽ घीचै छै, लेकिन आब तऽ साबित लोक कऽ देलकै। आब लोक साबित कऽ देलकै जे सही में देखियौ अपन घर आगे बढ़ऽ लगलै। एते दिन ई टुटली मरैया सब रहै, एते दुख कटै छलियै तऽ केकरो नहि सुझाइ छलै, रतौनी धैने रहै। केकरो बात के कान नहि धरे के है, बुझली? अहाँ जे चुपचाप ड्यूटी करू आ हम जे काम है जे घर के करै करिते छी का। एना केना छोड़ि देतै आ गाँव में केओ केना तो करते ओनाहिते छोड़ि देतै आरो मोन बढ़ि जायत। सुनू ने। हाँ। कहली कि जे हमरा पैदल जायमे आबैमे ने बड़ी कष्ट होइत रहैए। कहली कि जे अबरी नहि हेतै ने तऽ सैलरी उठतै ने तऽ बाबूजीसँ विचारि कऽ आ एगो स्कूटरी कसा दिअ हमरा। तऽ ओहिमे कोन बड़का बात है रे? यहाँ स्कूटी पर चढ़ू चाहे फोर व्हीलर पर चढ़ू, नौकरी न भेल है। हाँ, घर वाली के मन बढ़ा दहक तू। मन बढ़ा दे। हाँ, फॉर्च्यूनर एगो गढ़ा दो आ ना त एरोप्लेन जे उड़ैत रहे ऊपर ओही पर देते मैडम जी किया पढ़ाई नहि करे। चढ़तै? पर नुच्चर पर चढ़बै तऽ हम अपना कमाई पर, अपना से के कमाई पर कि तोरा से के कमाई पर जब अंगना तक ढुकि गेलियो हन। गाँव से के कमाई पर? नहि, से तोरा कहाँ कमाई कमाई छै? कमाई तऽ अहाँ छियै। हाँ। अहाँ। हाँ, तऽ अरे हम उदामे कमाई- घुरि चलै छै। कोइ कमाई है ना घर में, चाहे से कमाई चाहे बहू कमाई। आँय? किनको शरम नहि लागै छै बोलते हो मगिया बेचारी आदमी करे कहिके। घर बर बर के काम, घर के काम करै छियै। कथी के शरम? आँय? कथी के शरम? पहिले जमाना के औरत आब नहीं रह गेले हन, है ना, जे खाली चूल्हा फूक कऽ पढ़ि लिख कऽ आ मर्दावा कमा के देतै तऽ खैतै। दुनिया कहाँ से कहाँ गेलै। तऽ पहिले आब जमाना युग के नारी नहि पहिले छियै। जमाना में ना मर्द काम करे छलै, मौगी घर में रहै छलै। हाँ। अब ई मौगिया आदमी तोहर साड़ी साड़ी खींचे है घर। हाँ, हाँ, खींचतै। घर के काम सेहो ना बहुत बर्तन छियै। बासन करे बुझियौ। सेहो बहुत छियै। गांव के रूल खराब कर रहल छी अहाँ। सब मर्दवा कहते हम कपड़ा खिंचवा, हम घर अंगना के काज कर, सब मर्द नहि, के नहि, काम तऽ कर ला तोरा भेजतै। सब किया दर्द होइ आँय? छौ? तोहर अरे किया नहीं खींचता? हल्ला गुल्ला बंद करो, सुनो हमारी बानी जी। हाँ। किसका मर्दवा मर्दाना बानी जी? बाहरा काम करेगा, घर में काम करेगा जनानी जी। हाँ जी। तोरा कहै से? वाह वाह। तोरा कहै जनाना घर में काज करतै? किया नहीं करते? मौगी के काज है घर के काम के ना, मौगी घर में काज करते। अरे बाबू तू ही बता भक, कनिया के हम सास सारी बेला खींचिए के नहीं खींचिए? सरवाई महाराज गाम के स्थिति नीक नहीं छौ। हाँ, गाम से भगबऽ वाला छौ सब, कतौ एक रत्ती निकलल पर आफत भऽ गेल छौ, बुझलियै? जेम्हरे जाइ छी तेम्हरे तेहन खराब खराब बात। तऽ की करबै, की करबै? बहू के नौकरी से रिजाइन दिया दिया दिया? हाँ, रिजाइन दिया दिया? हाँ दिया दही, की करबिही? एही गाम में रहऽ के छौ ना। जमीन जे बिकल छै नौकरी कलिया से कतऽ से फ्री में भऽ गेलै हन, फ्री में। ई किया टेंशन लै छथिन? आँय, अरे एक आदमी अगर मुख्यमंत्री बनला के बाद पूरा देश के बदलि दै छै, प्रधानमंत्री बनला के बाद अगर पूरा देश के बदलि दै छै रीति रिवाज के, तऽ हम एहि गाँव में एक औरत भऽ कऽ जब नौकरी केलियै हन तऽ पूरा गाँव के बदलबै। हाँ, हाँ, के ताकि हे गांव के कथी बदल, ताकि हमरो बहू जेते नौकरी करे ला, अच्छा मर्दवा संगे चोच में चोच मिलेते। खबरदार खबरदार। इहे ला तऽ जेबे करे। मौगी सबके बहुत देबै, मौगी सबके बहुत देबै। लगा के चश्मा लगा के जेते कर देख जाके छड़ा मर्दा के बटियावे ला, 10 गो छड़ा मर्दा के बीच में रहते। हमर बउआ नहीं है। ए दो दो धाल मछली के दाल हाँ। 10 गो मर्दा के बीच छोड़ देते मर्दा मस्तर नहीं, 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 चुम्मा चाटी तऽ चलबे करतै। हां, नहीं तो कनकी मछली चलबे करते। फेर आराम से बोल कथू। कथी बात छै? जे सच बात वएह बाजै आइ छियै। कथी सच बात छै? कथी सच बात छै? हर औरत अगर कनिया। बाहर निकले छै घर से बाहर अरे तऽ हम गलत हम होइ गप छै। करै छी। आँय? गलत तोहर नहि रहै घास छै। किनै लए जाइ छै तऽ तू देखै लए जाइ हर छै जे तोहर साल गलत हमर बहू हमरा होइ छै खातिर कि करवा चौथ करै है। ए करवा चौथ करे है, उ छुप के दोसर के करे, अथी क के तेसर के करे है। हाँ, अच्छा हम करै छी। सुनू सुनू, तोरा अहाँ से- है, अहाँ सब की चाहै छी? हम चाहे छे कि एकरा नौकरी छोड़बा क ई अपन घर के काज करते, ई मर्दाबा है मर्दा अपन बाहर से कमा के घर में लेते। तऽ एक बात कान खोल बस के हम और इहे सुनि चाहै लिअ छी। यहाँ, है ना? हाँ। भली हम घर के काज हमरा खुदे करऽ पड़तै तऽ हम घर के काज करते हुए अगर नौकरी करऽ पड़तै तऽ करबै, चाहे समाज से हमरा निकलऽ पड़तै तऽ निकलबै, लेकिन हम नौकरी नहीं छोड़बै। नौकरी हम सब नहीं करे दे। गाँव दूटा से में से निकाल हाँ। देबै, चुप ना। हाँ जा, गांव से गाँव बाहर से निकल के निकाल सब दे, भोज पानी काट देबै। बाहर निकले जा, एना केना आ बाहर नौकरी जेतै? करो बाहर दोसर के गेला घर नहीं घरारी- गांव में बीमारी नहीं पटबे वएह देबे तऽ हम। कहै छै, दोसर के घर घरारी पर से ई घर से निकाले वाला। निकाल- तोरा किया तोरा नहि? बाप के बपौटी हो रे। तब की? आँय, तोरा बाप के तब बपौटी की? हो। आँय? तब की? या मंगला दुनू बाप बेटा मोगिया है कर। या मनसुखा मोगिया बाबू, कमाइ या है। मनसुखा बाबू। प्रधान बाबू। ऐ चुप। हैं, कथी ऐ। हम कथी कहै छी, ई सब जे नौकरी नहीं छोड़तै ई तकर ससुर जे मरतै हाँ। त कोई गांव के आदमी एकर लाश हाँ, उठाबै ला चल। नहीं नहीं, अतै। सही बात। भाषा पानी सब बंद, एकरा से कोई ने टोकते, कोई ने बस, एकरा से कोई मतलब जे नहीं। टोकतै ओकरा 50,000 काम नहीं है। चल छोड़ दे। पूरा गांव समाज सब से हम बांट देलियै। यौ यौ समाज भाई, हाँ। कथी ला तमसा समाज कल्ला पहाड़ होय एना कऽ नीचा पंच ऊपर परमेश्वर। अच्छा ठीक छै, हमर पुतोहु नौकरी नहि करतै, हम दुनू हाँ। बाप बेटा कमा के जे घर हाँ, चलाएब। ई भेलै ने बात। हट, चलू अहाँ सबके, अहाँ सब पंच छी ने, हाँ। गौआ छी ने, हम अहाँके पंचैती मानलहुँ। ठीक है, चल। की करबी रे, मरि जेबै। चल चल चल। मरि।